जय जय श्री राधे श्याम श्री निताय गौर हरि बोल। आइ के संवाद अति प्रिय, कर्म प्रिय, मुख प्रिय, धड़कन प्रिय, दिल प्रिय, बहुत सुंदर संवाद अछि। सब केओ संवाद सुंदर से सुनब। चले मथुरा से कुछ दूर, वृंदावन निकट आया। चले मथुरा से कुछ दूर, वृंदावन निकट आया। वहीं से प्रेम ने अपना अनोखा रंग दिखाया। उलझकर वस्त्र कांटे में, उलझकर वस्त्र कांटे में लगे उद्धव को समझाने। तुम्हारा ज्ञान का पर्दा फाड़ देंगे दीवाने, क्योंकि प्रेम जगत में सार है और कोई सार नहीं। जखन हम बार बार कहि रहल छी मुंह बंद, तुम सीधा मुंह बंद कहि रहल छी, उसका कथा सुन ले बहुत। सब अपन अपन जगह पकड़ लेथिन, ककरो किछु दिखावे के जरूरत नहीं छै। बोल श्री बांके बिहारी लाल की जय। कृष्ण कन्हैया बलराम का एगो पवित्र संस्कार भ गेलै। से आगे उज्जैन गेलै संदीपनी मुनि आश्रम। जखन संदीपनी मुनि आश्रम गेलै हन, 64 कला 64 दिन में सीख लेलखिन। चौसठो कला 64 दिन में सीख लेलखिन। गुरु दक्षिणा मंगलखिन। गुरु माता कहलखिन यदि साक्षात भगवान छथि, एक दिना संदीपनी मुनि कहलखिन कि कृष्ण बलराम जे छथि स्वयं साक्षात परमपिता परमेश्वर छथि। तऽ आइ गुरु माता कहै छथिन, गुरु माता कहै छथिन कि यदि साक्षात परमपिता परमेश्वर छथि तऽ गुरु दक्षिणा में हमर जे पुत्र प्राणांत भऽ गेल अछि से मांगि लिअ, तखन हम पूछब, तखन हम बुझब से गुरु भगवान परमपिता परमेश्वर छथि। यदि मन मुताबिक गुरु दक्षिणा दऽ देता तऽ बुझि जेबै से सही में परमपिता परमेश्वर छथि। आइ संदीपनी मुनि कहै छथिन, हे भगवान, हमर पुत्र प्रभास क्षेत्र में समुद्र के किनारे गेल छल, ताहिके बाद वापस नहीं आयल। समुद्र के किनार गेल, ओहिके बाद वापस नहि आयल। तऽ अहाँ यदि हमरा गुरु दक्षिणे देबऽ चाहै छी, हमर पुत्र वापस कर दिअ। एहि संसार में के एहन है से एहन गुरु दक्षिणा के देत? के देने है एहन गुरु दक्षिणा? एहि संसार में एहन पुत्र के है से अपन माता के 6 पुत्र प्राणांत वाला पुत्र के सामने प्रकट कर देलखिन माता के ममता के लेल। आय गुरु दक्षिणा दऽ रहल छथिन। संसार में नहीं तऽ एहन गुरु दक्षिणा केओ देलक हन, नहीं तऽ केओ दऽ सकैया। भगवान कृष्ण आ बलराम समुद्र के किनार पहुंच गेलखिन, समुद्र में प्रवेश केलखिन। पांचजन्य नाम के राक्षस छलै। समुद्र कहलखिन कि हमरा लगैया हमरा अंदर में एकटा पांचजन नाम के राक्षस अछि, वएह अहाँके गुरु पुत्र के अपना मुख में लेने हैत। आई भगवान कृष्ण बलराम अंदर गेलथि हन। अंदर जाकऽ जखन समंदर में गेलथि हन, पांचजन के आई गोविंदा नमो नमः कऽ देलथि, प्रणाम केलथि। ओहिठिना से पांचजन शंख लऽ कऽ गेलथि यमपुरी। यमपुरी में गेलथि हन, शंख बजेलथि हन भगवान नारायण श्री कृष्ण कि यमराज तुरंत आरती के थाली लऽ कऽ दौड़लथि, भगवान कृष्ण के बलराम के आरती केलथि और हुनकर गुरु पुत्र जे छलखिन से हुनका वापस केलखिन। आइ संदीपनी मुनि के सौभाग्य देखियौ से भगवान श्री कृष्ण बलराम के अपन शिष्य बनेलखिन हन, हुनकर शिष्य आबि कऽ बनलनि हन। एक समय में संदीपनी मुनि के गुरु के आशीर्वाद छलै। जहाँ सबके बार बार कहै छी, एहि संसार में यदि भगवान के देखे के हुआ तो गुरु में देखियौ। गुरु के मुख से जे खसि पड़त, गुरु के मुख से जे आशीर्वाद आयत, साक्षात भगवान के आशीर्वाद छी, उमर अमर के आशीर्वाद नहीं छी। संदीपनी मुनि के गुरु कहलखिन, जते भी हुनकर आश्रम में छलनि, कनिया के कनि कहियौ अमी अथी प्रियंका के फोन, रितु के फोन कऽ देतै से आइ अथी नहि छियै, रुक्मणी विवाह छियै। छोड़ि दियौ। संदीपनी मुनि कहै छथिन अपन जते भी संदीपनी मुनि के गुरु कहै छथिन जते भी शिष्य रहै छनि कि आइ किछु दिन के लेल अहाँ सब अपन घर चलि जाउ, किया तऽ हमरा ऊपर बहुत पैघ ग्रह आबै वाला अछि। हम जे छै 3 वर्ष के लेल पागल भऽ जायब, अधमरी जेना रहब, बहुत तरह के संकट आबै वाला अछि। ई संकट नहीं जाने अहाँ सबके की हम कटु वचन कहब, की शब्द कहब, अपशब्द कहब। सब तरह के बीमारी हमरा ई 3 साल के लेल आबै वाला जा, तऽ अहाँ सब अपन अपन गाँव चलि जाउ। अचानक ग्रह नक्षत्र जे छलै ने, ग्रह नक्षत्र जे छलै आबि गेलै संदीपनी मुनि के गुरु पर, आ जते भी शिष्य छलै सब चलि गेलै अपन धाम, अपन अपन घर पर, अपन अपन घर पर चलि गेलै। लेकिन संदीपनी मुनि अपन घर पर नहीं गेलथि। संदीपनी मुनि अपन घर पर किया नहीं गेलथि? किया तऽ गुरु के सेवा साक्षात परमात्मा के सेवा होइ छै। तऽ गुरु हुनका गारि दै छलनि, मारै छलनि, शरीर पर जे अनेक तरह का गुरु को कष्ट छलनि, कुष्ठ के रोग, अलग अलग रोग, सब प्रकार के दुख एके बेर आबि गेलनि। आइ संदीपनी मुनि 3 साल तक सेवा करैत रहि गेलखिन, एक बेर मन नहि घबरेलनि। तऽ ताहिके वजहसँ एखन 3 साल पूर्ण भेलनि, आइ 3 साल पूर्ण भेलनि। तऽ जखन संदीपनी मुनि के गुरु के मन शरीर एकदम से ठीक ठाक भऽ गेलनि हन, तखन हुनका आशीर्वाद देलखिन, अहाँ हमर अते सेवा केलहुँ हन, एहन सेवा केलहुँ हन, अते पवित्र मन से हम अहाँके अनेक तरह के कष्ट देलहुँ, लेकिन अहाँ हमर सेवा करैत रहलहुँ 3 साल तक। जाओ अहाँ एक दिन भगवान साक्षात परम पिता परमेश्वर के अहाँ गुरु बनबनि। तऽ गुरु के सेवा से ई फल होइ छै, गुरु के आशीर्वाद से एहन फल होइ छै से भगवान सब तक भगवानों के गुरु बनि जाइ छथिन। बोल श्री महादेव बिहारी लाल की जय। जखन गुरु शिक्षा लऽ कऽ एलथि हन आश्रम सब कृष्ण बलराम, कृष्ण बलराम एलथि हन, एक दिना भोजन के लेल रात्रि में बैसल छथि उद्धव जी महाराज। उद्धव जी छथिन कृष्ण के परम मित्र छथिन, परम मित्र, परम मित्र छथिन, हुनकर मंत्री सेहो छथिन। और उद्धव जे छथिन साक्षात देवताओं के गुरु, देवता के गुरु बृहस्पति देव के शिष्य छथिन। तऽ की ज्ञान हेतै से सोचियौ, की ज्ञान हेतै, अथा ज्ञान। तऽ एक दिन कृष्ण बलराम उद्धव सब केओ खाना खा रहल छलथि, मैया देवकी आके सबके खाना बांटै छथिन, लेकिन कन्हैया देखै छथिन कि खाना देखते देरी हुनकर मैया यशोदा के याद आबि गेलनि। मैया यशोदा के जे याद आबि गेलनि तऽ हुनका आँखि से टप टप आंसू खसऽ लगलनि। आ आंसू जे खसै छनि तऽ उद्धव पूछै छथिन की भेल, किया नहि भोजन कऽ रहल छी, किया अहाँके आँखि से आंसू खसि रहल अछि? आइ भगवान कृष्ण कहै छथिन उद्धव, हमरा यशोदा मैया जे खाना दै छलथि बड़ा प्रेम से खुआबै छलथि, माखन मिश्री जखन जे चाहू से खुआबै छलथि। देवकियो मैया हमरा बहुत लाड दै छथि, बहुत प्यार करै छथि। ओहिके बावजूदो आइ हमरा वृंदावन के याद आबि रहल अछि, मैया यशोदा के बहुत याद आबि रहल अछि। मैया यशोदा नंद बाबा सब हमरा बहुत याद कर रहल छथि। तो गोपी जे छै से हमरा बारम्बार याद कर रहल छथि, से गोपी जे हमरा याद कर रहल छथि, हमरा विरोध में कहि रहल छथि, तऽ आइ हमरा बर्दाश्त नहि भऽ रहल अछि। तऽ हम अहाँके चाहै छी कि अहाँ जाउ वृंदावन और अपन ज्ञान से अहाँ गोपी सबके समझैयौ। हम तऽ सर्वत्र छियै, हर जगह छियै, हम तऽ हर जगह छियै। उद्धव के भेलनि कि हम बहुत ज्ञानी छी। उद्धव के भेलनि से हम तऽ बहुत ज्ञानी छी, हम जाकऽ वृंदावन में यशोदा मैया के, नंद बाबा के, गोपी के ज्ञान देबै। ज्ञान जे देबै तऽ सब केओ भगवान कृष्ण के वियोग में जे दर्द में छै, तकलीफ में छै, सब शांत भऽ जेतै। लेकिन भक्ति सबसे पैघ छै भक्ति, लेकिन भक्तियो से पैघ छै प्रेम। प्रेम ही प्रेम से छै जगत के सार छियै, प्रेम से पैघ कोनो सारे नहि छै। अहाँ पूरा जीवन जी लिया और जीवन में अगर प्रेम नहीं बुझलिए तो जीवन में किछु नहीं बुझलिए। आइ उद्धव जी महाराज कृष्ण सन उद्धव जी एनाहियो बहुत ही सुंदर दिखै छलथि, कृष्णे सन सुंदर दिखै छलथि। सुंदर मुकुट, सुंदर सब किछु, अपन शरीर में पीताम्बरी धारण केलथि। कृष्ण के जेहन रथ छलनि ओहने रथ हुनको छलनि। आ रथ पर सवार भऽ कऽ जा रहल छथि। आ रथ पर सवार भऽ कऽ जे जा रहल छथि, कनिए आगे गेलखिन, जहाँ कि मथुरा से वृंदावन प्रवेश केलखिन, कि वृंदावन में देखे अलग अलग लता झाड़ सब पेड़ पौधा सब लागल रहे छै। ओहि लता जे भी लता छै पेड़ पौधा छै सब गोपिये छथिन, केओ ककरो किछु काटे नहि छै। जेना रास्ता पर टेढ़ छै तऽ टेढ़े रहतै, रास्ता टेढ़ भऽ जेतै लेकिन गाछ नहि हटतै, हटतै ओतऽसँ। ओहिठाम कोनो मंत्रिमंडल नहि काज करै छथिन। तऽ हुनका रथ पर सँ जे जाइ छलखिन एकटा बबूरक काँट जे छलनि हुनका धोती में लागि गेलनि। बबूर के काँट धोती में लागि गेलनि। कहै छथिन चले मथुरा से कुछ दूर वृंदावन निकट आया, वहीं से प्रेम ने अपना अनोखा रंग दिखाया। उलझकर वस्त्र में कांटे लगे उद्धव को समझाने, उलझकर वस्त्र में कांटे लगे उद्धव को समझाने, तुम्हारा ज्ञान का पर्दा फाड़ देंगे वो है प्रेम के दीवाने, क्योंकि प्रेम है जगत में सार और कोई सार नहीं है। कांटा जे छै से समाज के रहल छनि, एहि जगत में प्रेम से बढ़ि कोनो सारे नहि छियै। संसार जे छै प्रेम पर टिकल छै। आ भगवान कृष्ण जे आयल छलखिन एहि धरती पर प्रकट लीला जे केलखिन हन, भगवान कृष्ण तऽ अखनो छथिन सर्वत्र, लेकिन जखन प्रकट लीला केलखिन हन तऽ हुनकर इएह उद्देश्य छलनि कि हम संसार में प्रेम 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 भेंट दिए, प्रेमे को भेंट दिए, हर जगह प्रेम दऽ दिए। अतः जगत में जे संसार में प्रेम से पैघ कोनो सार छैहे नहि। उद्धव जी आए वृंदावन पहुंच रहल छथि। वृंदावन में किनको गोप गोपाल से पूछलखिन नंद बाबा के घर कोन छी, तऽ कहै छथिन ई जे आंसू के नदी देख रहल छियै, जे दरवाजा पर जाकर रुकत बुझ जेबै कि नंद बाबा के घर इएह छियनि। आइ उद्धव को ई आंसू के जे लहर देखलखिन हन, आंसू के जे नदी नदी बहै नाला देखलखिन हन, ओ नदी देख कऽ हुनका बड़ा आश्चर्य लागि गेलनि। आ याद करियौ कई गुना के गोपी सब उद्धव के छोड़े, गोपी सब कृष्ण बलराम के छोड़े के ले जाए छलखिन मथुरा और वृंदावन के बॉर्डर तक। आ ओतहिए से जे करनाइ शुरू केलखिन से आइ पूरा नदी बनि गेल छै आंसू से। धीरे धीरे नंद बाबा के घर पर पहुंचलखिन हन। आइ नंद बाबा के घर पर पहुंचलखिन हन, नंद बाबा जेना कृष्ण के प्रेम से गला लगाबै छलखिन ओनाहिए उद्धवो के प्रेम से गला लगेलखिन हन। बहुत प्रेम केलखिन हन पुत्र के समान, बहुत सुंदर से सुखपूर्वक कृष्ण के स्वागत भेलन हन। मैया यशोदा जेना कृष्ण के अपना हाथ से खुआबै छलखिन ओनाहिए उद्धव के लेल भोजन बनेलखिन हन, माखन मिश्री सहित खुएनाइ शुरू केलखिन हन। नंद बाबा से प्रेममयी बात करै छथिन। नंद बाबा पूछे छथिन, उद्धव एगो बात कहू कि कृष्ण मैया यशोदा का एक ग्वाल बाल का गोपी का वृंदावन का गाय बछड़ा का एक गिरिराज के गोवर्धन पहाड़ का ककरो याद करै छथिन की? आ की ओ कहियो नहीं वृंदावन एथिन? आ की हमसब कहियो हुनकर सुंदर मुख जे छनि से देख पेबै? से हमरा कहू कनी। यशवंत जी, आवाज कम कर दो, आवाज कम कर दो, तो आवाज कम कर दो। आइ उद्धव महाराज कहै छथिन, बाबा आनंद बाबा, अहाँ भरि दिन जे घर में घुसल रहै छी तऽ अहाँ कनि बाहर घुमि कऽ किया नहि घुमि लै छी? कनि बाहरो घुमि लिअ करू। आनंद बाबा कहै छथिन, उद्धव, हम कतऽ जाय, कतऽ घुमै लए जाय? जखन बाहर निकलै छी, ई गिरिराज के देखै छियै तऽ गिरिधारी याद आबि जाइया, यमुना जी के देखै छियै तऽ कालिया मर्दन याद आबि जाइया, वृंदावन के देखै छियै तऽ वनचारी याद आबि जाइया। हम जाइ तऽ जाइ कतऽ? जतऽ भी जाइ छी, हर जगह हमरा किछु ने किछु यादे आबि जाइया। मैया यशोदा कहै छथिन, जिन नैनन नंद लाल लखे, उन नैनन से अब देखो ताहो, वैरिन वो अखिया जग जाए, जो शामो छोड़ निहारत वो गो। नंद बाबा यशोदा मैया कहैत कहैत आँखि भरि गेलनि एकदमसँ आंसूसँ। आइ उद्धव जी महाराज कोनो तरहे नंद बाबा के, यशोदा मैया के समझेलथि हन, बुझेलथि हन, अहाँ दुनू जे छी अत्यंत प्रशंसनीय छी। भगवान कृष्ण सिर्फ अहीं टा के नहि, इस संसार में हर जगह व्याप्त छथि, हर जगह छथि, विराजमान छथि। ओ अहीं टा के पुत्र नहि छथि, ओ जगत गुरु परम पिता परमेश्वर छथिन। केओ हुनका पुत्र बुझै छथि, केओ अपन गुरु मानै छथि, केओ अपन भगवान मानै छथि। अहाँ सब बहुत प्रशंसनीय छी। कते सौभाग्य अछि कि मृत्यु के समय में भगवान कृष्ण का चिंतन मनन करऽ चाहिए मनुष्य, लेकिन कऽ नहीं पाबैया। लेकिन अहाँ सब जीवन के हर पल, जीवन के हर क्षण कृष्ण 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 में लागल छी। हर क्षण अहाँ सब कृष्ण कृष्ण करैत रहै छियै। यशोदा मैया कहै छथिन, कहै छथिन, उद्धव, हमरा एगो बात कहू, तऽ की हमर कृष्ण हमर पुत्र नहि छल? ओ निराकार, जिनका अहाँ निराकार कहै छियै, हुनका हम एकटा आकार बनियै। कखनो दूध पियैके लेल, कखनो माखन खायके लेल हमरा शरीर से निपट जाइ छलै, कि ओ हमर आकार नहि छल? कहै छथिन हे मैया, जगत पिता परमेश्वर, कारणों के परम कारण, नहि तऽ हुनकर केओ माता छनि, नहि तऽ हुनकर केओ पिता छनि, नहि तऽ हुनकर केओ पत्नी छथिन, नहि तऽ हुनकर केओ पुत्र छथिन, आ नहि तऽ केओ हुनकर अपन छियनि, नहि तऽ केओ पराया छियनि। हुनका लेल सब एक समान छनि, सब बराबर छनि। नहि तऽ हुनकर देह छनि, नहि तऽ हुनकर जन्म छनि। ओ हर जगह हर वस्तु में विराजमान छथिन, हर कण कण में विराजमान छथिन। भैया कहै छथिन यदि हुनकर देह नहि छलनि, देह नहि छलनि, जन्म नहि छलनि, कई निरंजन के आँखिमे हम काजल लगेलहुँ से कहू कनी। एक तो बबूर के कांध जे छलनि उद्धव को ओखने फंसा देलकनि। आइ जे छनि माता पिता के प्रेम जे देखै छथिन अपन पुत्र के लेल, से हुनका ज्ञान के पर्दा फाटि रहल छनि, हुनका किछु समझ नहि आबै छनि, चाहे हम मैया के की कहबनि। धीरे धीरे पूरा राति तीनू गोटे जगले रहि गेलै, कृष्ण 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 चिंतन मनन होइत रहि गेलै। आ उद्धव के लेल मुंह में किछु शब्दे नहि छनि से उद्धव आइ किछु बजता। उद्धव प्रेम के आइ समझनाइ शुरू कऽ देलखिन। माता पिता के प्रेम एखन समझलखिन हन से माता पिता के प्रेम केहन होइ छै। उद्धव तऽ इएह बुझै छथिन कृष्ण जे छथि साक्षात परम पिता परमेश्वर छथि, भगवान छथि। लेकिन आइ तऽ यशोदा मैया नंद बाबा अपन पुत्र बुझै छथिन हुनका। हुनकर सौभाग्य देखियौन कते नीक सौभाग्य छनि। आइ भोर भेलै हन, भोर होते देरी सब गोपी कृष्ण के द्वार तक पहुंच गेलखिन। आ जाके द्वार देखे छथिन कि देखे छथिन द्वार पर बड़ सुंदर रथ छै। आ पीछे से देखलखिन हन रथ जे छै से बड़ा सुंदर छै, भव्य छै। तऽ कहलखिन अक्रूर जे छलै, नाम तऽ अक्रूर छलै लेकिन स्वभाव बिल्कुल से क्रूर छलै। ओ हमर श्याम सुंदर के लऽ कऽ चलि गेलै, आब की हमरा सबके ले गेलै तहन अपन महाराज के पिंडदान करे के लेल। चले चलू करू देखिए के छी। देखे छै कृष्ण के समान, कृष्ण के समान परम सुंदर ज्ञानवान मनमोहक श्री उद्धव जी महाराज। आए जखन गोपी देखलखिन हन और उद्धव देखलखिन कृष्ण, उद्धव देखै छथिन गोपी के बुझ जाइ छथिन इएह गोपी छी, इएह हमर प्रमुख गोपी छथि श्रीमती राधा रानी छथि। आइ गोपी सब पूछै छथिन हे उद्धव जी महाराज, कृष्ण हमरा सबके कखनो याद करै छथि कि बिल्कुल नहि याद करै छथि? कि जेना गुरु जे होइ छथिन, शिष्य जे होइ छथिन, गुरु लग शिक्षा प्राप्ति कऽ कऽ, शिक्षा प्राप्त कऽ कऽ आ जखन ओतऽ से जाइ छथिन तऽ बिसरि जाइ छथिन अपन गुरु के, ओनाही कृष्ण आइ हमरा सबके याद करै छथि कि बिसरि गेलथि? खैर कृष्ण के हमरा सबके लेल याद करे के लेल बचबे की केलनि से हमरा सबके याद करता। ओ तऽ मथुरा के गोपी में गोपी संग, मथुरा के दासी संग उठता बैसता, हमरा सबके किया याद करता? सब गोपी ओतऽ से उठ कऽ निकलि गेलथि, वएह वृंदावन में घनघोर जंगल में प्रवेश कऽ गेलथि। उद्धव जी के नहि रहल गेलनि, कहलखिन हमहूँ देखिए। आ उद्धव जी गेलथि हन। उद्धव जी गेल छलथि किछु समय के लेल, लेकिन 7 महीना के बाद मथुरा वापस भेलथि। आ उद्धव जी देख कऽ बड़ा आश्चर्य लागि जाइ छनि। जते भी गोपी छथिन हर वस्तु में हर कण में कृष्णे के देखे छथिन। हे कृष्ण हैया छथि, हमर प्यारे श्याम सुंदर हैया छथि, हमर रास बिहारी हैया छथि। ओकरे राधा रानी के सामने में एकटा मधुमक्खी जे छलै से आबि गेलनि साक्षात कृष्ण के रूप में। आ राधा रानी ओहि मधुमक्खी के कहै छथिन, मधु के, हे मधु, तू बड़ा कपटी छ, तू हमरा इर्द गिर्द की घुमि रहल छ? जेना तोहर स्वामी कपटी जखन पिछला पूर्व जन्म में मर्यादा पुरुषोत्तम छलथि, पंखा अनवा दिया ना, पंखा है ना तो मच्छर नहीं लगती, तो वो कीड़ा नहीं लगती, पंखा है। हे मधु कपटी, अहाँ जे छी अपन स्वामी के समान बड़ा कपटी छी। जखन अहाँके स्वामी श्री राम रूप में छलथि, राम रूप में जे छलथि तऽ बाली के छुप कऽ बाण चला देने छलखिन। ओनाहिए अखन कृष्ण रूप में हमरा सब ऊपर बाण चला कऽ चलि गेलथि। तऽ एक क्षण में, एक क्षणे प्राणांत भऽ गेल छलै। बाली के तऽ एक क्षण में प्राणांत भऽ गेल छलै, लेकिन हम सब जे छी बार बार पीछे करी। हम सब जे छी बार बार प्राण छूट रहल अछि, बार बार हमरा सबके बेचैनी भऽ रहल अछि। एहिसँ नीक छलै एके बेर बानी जेना प्राण छूट जैते, लेकिन हम सब बार बार प्रेम में तड़प रहल छी। अहाँके स्वामी राम, अहाँके स्वामी वामन भगवान श्री नारायण बलि जखन 3 पद कलेल हुनका दान देलकनि, अहाँके स्वामी एते स्वार्थी छथि कि 3 पद में बेचारा से सबटा भूमि आकाश पताल हर जगह देख लेलकनि। अंतिम में हुनको मस्तक पर कदम राखि देलखिन, अपन पैर राखि देलखिन और सुतल लोक के भेज देलखिन। कि मधुमक्खी जे छलै ई गप सब जखन सुनलथि ततऽ से सुनि कऽ भागि गेलथि। जहाँ कि भगलथि कि राधा रानी जे छलथि एकदम से बेचैन भऽ गेलथि, बहुत बेचैन भऽ गेलथि। एहन बेचैन भेलथि जेनाकि कृष्ण सामने आबि कऽ कतहु चलि गेलखिन। कृष्ण सामने आबि कऽ कतहु चलि गेलखिन हन, ओनाही आबि बेचैन भऽ गेलथि हन। बड़ा पागल जन पागलपन पकड़ि लेलखिन हन। आइ राधो रानी के आइ बर्दाश्त नहि भऽ रहल छनि। सब गोपी जे छै केओ कहि रहल छै हमर कृष्ण हमर श्याम सुंदर बांसुरी बजा रहल छथि, केओ कहि रहल छथि हमर रास बिहारी देखियौ ओहि पेड़ के पीछे से हमरा बजा रहल छथि। उद्धव सब किछु देख रहल छनि, सब प्रकार के गोपी के गायन जे हुनका मुख से निकलै छनि सब देख रहल छथिन। कहै छथिन उद्धव, अहाँ हमर हमरा अहाँ हमरा किनकर संदेश सुना रहल छी? तुम मुझको किसका या सुना रहे कैसा संदेश, भुला रहे क्यों मिथ्या कहकर, प्रियतम कहाँ गए परदेश। से निकालै छथिन कि साक्षात भगवान कृष्ण के देखै छथिन। जखन भगवान कृष्ण के देखै छथिन सब गोपी गुम भऽ जाइ छथिन, लागै छनि कि कृष्ण सामने आबि गेल हन। सब कहै छथिन देखो देखो कृष्ण आया, कृष्ण आया। हमरा देखो कृष्ण कदम के पेड़ के नीचा छै। यो कहै छथिन कि कृष्ण हमर भाग्य पकड़ू हुनका। सब एकदम से प्रेम में वियोग में पागल छथिन। उद्धव कतबो समझाबै के कोशिश करै छथिन कि अहाँ सब जे कृष्ण से एते प्रेम करै छियै, कृष्ण जे छै जगत परम पिता परमेश्वर छै, जगत परम पिता परमेश्वर छै। अहाँ सब प्रेमी के रूप में कृष्ण के देखै छियै, केओ पुत्र के रूप में देखै छनि, केओ भगवान के रूप में हुनका देखै छनि। ओतबे मे एकटा गोपी कहै छथिन, देखो देखो वह देखो कैसे मृदु मृदु मुस्काते नंद किशोर, खड़े कदम में मोर अपलक में झांक रहे हैं मेरी ओर। देखियो केना कदम के पेड़ से छुप कऽ मुस्काइत छथि और हमरा देख रहल छथि। सब गोपी के लागे छै कि हमरे देखे छै। देखो कैसे मत हो रहे मेरे मुख को पंकज मान, कान प्रियतम के दिग मुख मधुकर मधुर कर रहे हैं रसपान। जेना मधु होइ छै, मधुकर मधुमक्खी जे मधु के रसपान करै छै, ओनाहिए कृष्ण जे छै आइ हमर मुख देख कऽ रसपान कऽ रहल छथि। भ्रिकुटी चलाकर दीर्घ मटकाकर मुझे कर रहे वे संकेत, अति आकुल एकांत कुंज में बुला रहे प्राण निकेत। कैसे तुम भौचक से होकर देख रहे कदम की ओर, या तुम ही नहीं देख पाते या देख रहे देख हो रहे प्रेम विभोर। ई श्याम सुंदर कतऽ छुपल छथि से देखियौ। कदम के पेड़ के तरफ उद्धव के कहै छथिन देखियौ, अहाँ कहै छियै श्याम सुंदर नहि छथिन, श्याम सुंदर मथुरा में छथिन, आ देखियौ कदम के पेड़ छिप कऽ, कदम के पेड़ के बगल में छुपि कऽ हमर मुख देखै छथि। जेना मधुमक्खी मिठाई के रसपान करै छथिन ओनाही हमर मुख के पान कऽ रहल छथि। हे उद्धव, अहाँ नहि देख रहल छियनि, हम देख रहल छियनि कि हमर कन्हैया हमरा देखै छथि। ओ मुस्कान चेहरा सँ मुस्कान युक्त कन्हैया हमरा देख रहल छथि, हमरा अपना पास बजा रहल छथि। है या क्या साहस, वे कैसे कहाँ हो गए अंतर्ध्यान, हाय क्यों नहीं दिख रहे मुझको मनमोहक बोध निधान। आंख मिचौड़ी लगे खेलने का वे लीला मैं फिर आज दिखा दिया मैंने तुमको, क्या इससे उन्हें आ गई लाज। गोपी कहै छथिन, हे उद्धव, देखियौ आब कन्हैया भागि गेलथि एतऽसँ। कतऽ गेलथि, कतऽ गेलथि? सब इर्द गिर्द अमर अमर घुमनाइ शुरू कऽ देलखिन हन, बार बार घुमै छथिन। कृष्ण तऽ देखैके लेल कृष्ण जे छथिन भागि गेलखिन हन। गोपी कहि रहल छथिन, हे उद्धव, अहाँके जे दिखा देलहुँ हन, ताहि दुआरे कृष्ण एतऽसँ चलि गेलथि। अहाँके दिखाबैके वजहसँ कृष्ण एतऽसँ चलि गेलथि। कृष्ण हमरा सब लगसँ कखनो दूर नहि भऽ सकै छलथि, कखनो दूर नहि जाइ छलथि। नहीं नहीं तब क्या वो चले गए सचमुच ही मुझको छोड़ के, मुझे बनाकर अमित अभागिन है गए मुझसे मुख मोड़। सच कहते हो है हे उद्धव, तुम हो सत्य सुनाते तुम संदेश, चले गए हाँ चले गए वे, छोड़ गए रोना अवशेष। हे उद्धव, हमरा लागैया कि हमर कृष्ण हमरा छोड़ि कऽ चलि गेलथि हन। अहाँके संदेश वाहक रूप में भेज देलथि हन। अहाँ संदेश सुनाबैके सुना रहल छी, अहाँ संदेश सुनाउ, लेकिन हम तऽ एहि संदेश से नहि, हम तऽ कृष्ण से प्रेम करै छी। अहाँ संदेश सुनाबैत रहू और हम कृष्ण के कृष्ण से प्रेम करैत रहब, लेकिन ई हमरा से की गलती भऽ गेल से कृष्ण हमरा छोड़ि कऽ चलि गेलथि। आब सब गोपी बेचैन भऽ रहल छथि कृष्ण के लेल, सब एकदम से व्याकुल भऽ रहल छथि, बेचैन भऽ रहल छथि। सद्गुणहीन रूप सुषमा से रहित दोष की मैं थी खान, वो दिवस मोहन को होता मुझमें सुंदरता का भान। प्रतिपल जो अपलक नैनों से मुझे देखते ही रह गए, सुख में मुझे देखने को जो भी द्वंद्व मुख से सुख से सहते, मेरा दुख दुख अति उनका, मेरा सुख ही अतिशय सुख, वे कैसे मुझको दुख देकर खो देते निज जीवन सुख। करैत करैत राधा रानी के जे छलनि भाव बदलि गेलनि। अखन अचानक मुख पर हंसी आबि गेलखिन राधा रानी, अचानक हंसऽ लगलखिन, किया तऽ कृष्ण जे छलनि कहने छलनि आँखि से आंसू नहि निकालै लए, जखन जखन अहाँ मुस्कान युक्त रहब तऽ हम अहाँ संगमे रहब। तऽ कृष्ण फटाफट अपन आँखि के आंसू पोछलथि हन, राधा रानी अपन आँखि के आंसू पोछलथि हन और मुख पर हंसी आनि लेलथि कि हमर दुख में कृष्ण हमर दुख छलथि, हमर सुख में कृष्ण हमर सुख छलथि। हम हुनका दुख दऽ कऽ बहुत पैघ अपराध कऽ देलियै। हम जे दुखी भेलियै ओहिसँ हमर कृष्ण दुखी भऽ गेलथि, ताहि दुआरे चलि गेलथि। हम दुखमे आबि कऽ बहुत दुख दऽ देलियै कृष्णके। अपन चेहरा मुस्कान युक्त करैत हँसैत, कतबो चेहरा हँसतनि लेकिन दिल पर बनबे करतनि। राधा रानी के तुरंत समाज सुनै छथि। मुझे परम सुख देने को ही गए मधुपुरी में बस श्याम, समझ गई मैं सुखी हो गई निरख सुखद प्रियतम का काम। याद आ गई मुझको सारी मेरी उनकी बीती बात, जान गई कारण इससे हो रही प्रफुल्लित पुलकित गात। हमरा खुशी करैके लेल, हमरा सुख दैके लेल हमर श्याम जे छै मधुपुरी मथुरा गेलथि हन। हम आब समझ गेलहुँ हन, ओ जे ओतऽ गेलथि हन, एहिसँ आओर हमर प्रेम जे छै, हमर प्रेम जे छै आओर बाहर निकलि रहल अछि। आओर जँ जँ हमर प्रेम बाहर निकलि रहल अछि, तऽ हम बुझि गेलियै कृष्ण जैन बुझि कऽ गेलथि हन हमरा से दूर, ताकि प्रेम जे छै आओर बाहर विकसित हेतनि, आओर मुस्काहित हेतनि, मुस्किनित हेतनि, चिन्हित हेतनि, प्रमाणित हेतनि। हमरा याद आबि जाइ छथि कखनो, लेकिन हम बिसरि जाइ छियै। से हमर दुख में कृष्ण, हमर सुख में कृष्ण। हमर दुख में जे कृष्ण छै तो हुनको हम दुखी कर देबनि। जखन हम दुखी होइ छियै, कृष्णो दुखी भऽ जाइ छथि। हम जखन सुख रहै छियै, कृष्णो सुख भऽ जाइ छथि। तऽ हम किया नहि हरमन हँसैत मुस्कुराइत रहब? कहै भैया, याद करियौ, हमरा सबके कहने छलहुँ। भगवान कृष्ण तऽ पहिले ही कहने छलखिन, ई दुखालय